कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब दू तरह के जलेबी, चीनी वाला जलेबी बनायब और गुड़ वाला जलेबी बनायब। तो चलू शुरू करै छी। एकदम कुरकुर रस भरल और रसीली जलेबी बनायब। जलेबी बनाबऽ के लेल सबसे पहिले हम चाशनी बना लेब। तो चाशनी बनाबऽ के लेल गैस पर हम एकटा बर्तन चढ़ा देलहुँ हैं। एहिमे हम 3 कटोरी चीनी डालब और 1.5 कटोरी पानी डालि देब। जाहि कटोरीसँ हम चीनी लेलहुँ हेँ ओही कटोरीसँ एहिमे हम पानी डालब। तऽ एहिमे हम 3 कटोरी चीनी और 1.5 कटोरी पानी डालि देलहुँ हेँ। अहूँ सब जते चीनी लेब ओकर आधा पानी डालब। आब गैस जला देब और चीनीके बढ़िआँसँ पिघलऽ देब। तऽ देखू चीनी बढ़िआँसँ पिघलि गेलै। आब एहिमे आधा नीम्बूके रस गाड़ि देब। नीम्बू डालऽसँ चाशनी खट्टा नहि हैत, नीम्बू डालऽसँ चाशनी जमत नहि, एहि लेल हम एहिमे नीम्बू डाललहुँ हेँ। आब एहिमे खायवला ऑरेंज कलर डालि देब कनि, एकरा बढ़िआँसँ मिला देब। कलर ऑप्शनल अइ, अहाँ डालिओ सकै छी या नहियो डालि सकै छी। आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब आओर मीडियम आँच पर एक तारके चाशनी बनऽ तक हम एकरा पकायब। चलू चाशनीके चेक कऽ लै छी। तऽ देखू चाशनी एक तारके बनऽ लगल अइ। तऽ आब हम गैस बंद कऽ देब आओर चाशनीके साइडमे राखि देब तब तकके लेल। आब हम जलेबीके लेल घोल तैयार कऽ लेब। तऽ एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे 1 कटोरी मैदा डालि देब, 2 चम्मच दही डालि देब, 1 छोटी चम्मच बेकिंग पाउडर डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। तऽ एहि सबटाके हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे कनि कनि पानि डालिके एकर हम घोल तैयार कऽ लेब। एके बेरमे ज्यादा पानि नहि डालब। घोलके ज्यादा पतला नहि करब। एक बेर अहाँ हमरा तरीकासँ जलेबी बनाकऽ घरपर खा लेब तऽ अहाँके बाजारसँ जलेबी लाबऽके मन नहि करत आओर बाजारके जलेबी खायके मन नहि करत। तऽ देखू आब घोल बनिकऽ तैयार भऽ गेलै। घोल बिल्कुल परफेक्ट बनल अइ। घोलके हम नहि ज्यादा पतला करब आओर नहि ज्यादा गाढ़ा करब। देखू एहि तरहके घोल हमरा चाही। घोल बनाकऽ तऽ हम तैयार कऽ लेलहुँ हेँ। चलू आब हम जलेबी बना लै छी। तऽ जलेबी बनाबऽके लेल गैसपर हम एकटा पैन चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे तेल डालि देब। तेलके ज्यादा गर्म नहि करब, हल्के गर्म करब। चलू तेलके ताले कनि गर्म हुअ दै छी। आब हम घोलके एकटा दूधवाला थैलीमे भरि लेब। देखू ई दूधके थैली अइ, एकरा हम ऊपरसँ काटि देलहुँ हेँ आओर बढ़िआँसँ पानिसँ साफ कऽ लेलहुँ हेँ। आब एहि थैलीमे एहि घोलके डालि देब। तऽ देखू घोलके हम थैलीमे भरि देलहुँ हेँ। आब एहिके ऊपर रबड़सँ एकर मुँहके बढ़िआँसँ बन्द कऽ देब। देखू एना रबड़ लगा कऽ एकर मुँहके बढ़िआँसँ बन्द कऽ देब। चलू आब हम जलेबी छानि लै छी। तऽ तेल हल्का गर्म भऽ गेलै। अब एक कोणसँ एकरा हम कनि काटि लेब। तऽ आब घोलके हम एहिमे देखू एना घुमा घुमा कऽ एहिमे डालब, जलेबी बनायब। जतेक एहि पैनमे आयत ओते जलेबी हम बना लेब। जलेबी बनाना कोनो बहुत भारी बात नहि छै। जलेबी बनाना बहुत आसान छै। एकरा हम तुरन्त नहि पलटब, कनी देर बाद पलटब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब आओर मीडियम आँच पर एकरा क्रिस्पी हुअ देब। तऽ आब ई ऊपरसँ क्रिस्पी भऽ गेलै। तऽ आब एक चिमटाके सहायतासँ एकरा पलटि देब सबटाके। आब एकरा दुनू तरफसँ बढ़िआँ गोल्डन हुअ तक एकरा हम फ्राई करब। तऽ देखू आब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ गेलै। तऽ आब एकरा निकालि कऽ हम चाशनीमे डालि देब। निकालब आओर एकरा डायरेक्ट चाशनीमे डालब आओर चाशनीमे एकरा 1 मिनटके लेल जलेबीके अहिना रहऽ देब। तऽ आब 1 मिनट भऽ गेलै। तऽ आब हम जलेबीके निकालि कऽ एकटा प्लेटमे राखि लेब। आब चाशनीमे सँ हम सबटा जलेबीके निकालि लेब। चाशनीमे जलेबी बढ़िआँसँ डुबा कऽ राखब। अहिना हम पूरा घोलके जलेबी बना कऽ तैयार कऽ लेब। अगर अहाँ एक बेर अहिना जलेबी बना कऽ खा लेलहुँ तऽ अहाँ जलेबीके दीवाना भऽ जायब आओर जखन जलेबी खायके मोन करत तखन अपनेसँ झटपट घरमे बना लेब आओर खा लेब। लोकके लागै छै जलेबी बनाबऽमे बहुत मेहनत छै, लेकिन एहन कोनो बात नहि छै। जलेबी बनाना बहुत आसान छै। अगर अहाँ हमर वीडियो देख कऽ जलेबी बनायब तऽ अहाँके जलेबी बिल्कुल परफेक्ट बनत। देखू कतेक क्रिस्पी बनल अइ आओर कते रस भरल जलेबी बनल अइ। तऽ लिअ आब सभटा जलेबी बनि कऽ तैयार भऽ गेलै। बिल्कुल हलवाइ जैसन जलेबी बनल अइ। तऽ हम चीनीवला जिलेबी बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब बनायब हम गुड़वला जलेबी। तऽ चलू गुड़वला जिलेबी शुरू करै छी। एहि बाउलमे डालब 1 कप मैदा, आधा कप दही डालि देब, 1 चम्मचसँ कनि कम बेकिंग पाउडर डालि देब, कनि ऑरेंज कलर डालि देब, ई खायवला कलर छै। आब एहिमे कनि कनि पानि डालि कऽ एकर गाढ़ा घोल बना कऽ तैयार कऽ लेब। एके बेरमे ज्यादा पानि नहि डालब, कनि कनि पानि डालब। और एकरा मिलबैत घोल के रहब। हम गाढ़ा एहिमे ही गुठली राखब, नहि रहबाक घोल के चाही, ज्यादा पतला एहि नहि बात के करब। ध्यान राखब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ, एहिमे कनिको गुठली नहि अइ। तऽ देखू आब घोल बनिकऽ तैयार अइ। एहने घोल चाही, घोल बिल्कुल परफेक्ट अइ, एहने घोल होयबाक चाही। देखू हम जलेबी बनाबऽके लेल सॉस बोतल लेलहुँ हेँ। आब एहिमे घोलके भरि देब। अहाँ एहि डब्बाके जगहपर दूध जे बिकै छै ओ दूधवला पैकेट भी लऽ सकै छी। जते घोल एहिमे आयत ओते घोल हम एहि डब्बामे भरि देब, एहि बोतलमे भरि देब। तऽ घोलके हम एहि बोतलमे भरि लेलहुँ हेँ। आब एकर ढक्कन लगा देब। चलू ताबत एकरा हम साइडमे रखै छी, तब तक हम चाशनी बना कऽ तैयार कऽ लै छी। तऽ चाशनी बनाबऽके लेल गैसपर हम एकटा बर्तन चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे 1 कप पानि डालि देब आओर 1 कप गुड़ डालि देब। अभी हम गैस नहि जलेलहुँ हेँ, आब हम गैस जला लेब। एकरा बढ़िआँ जेना मिला देब। गैस एतऽ पर मीडियम राखब आओर गुड़के बढ़िआँसँ पिघलऽ देब। तऽ देखू गुड़ कनि कनि पिघलि गेलै, अभी बढ़िआँ जकाँ नहि पिघलल है। एकरा बीच बीचमे चलबैत रहब। गुड़के फुल आँच पर नहि पिघलायब, एकरा मीडियम आँच पर ही पिघलऽ देबै। तऽ देखू आब गुड़ बढ़िआँसँ पिघलि गेलै। एकरा एक तारके चाशनी नहि बनाबऽके अइ, एकरा सिर्फ चिपचिपा हुअ तक एहि चाशनीके पकायब। चलू चेक कऽ लै छी। तऽ देखू आब चाशनी चिपचिपा भऽ गेलै, तब चाशनी बनिकऽ तैयार अइ। तऽ आब चाशनीके गैस परसँ उतारि लेब। आब गैस पर हम एकटा बर्तनमे तेल गर्म हुअके लेल डालि देलहुँ हेँ। तेलके ज्यादा गर्म नहि करब, तेलके हल्का गर्म करब। तऽ आब तेल हल्का गर्म भऽ गेलै। तऽ आब चलू आब हम जलेबी बना लै छी। देखू एना घुमा घुमा कऽ जलेबी बना लेब। गैस एखन हम मीडियम राखने छी। एकरा तुरंत नहि पलटब, जब ऊपर से क्रिस्पी भऽ जायत, कुरकुरा भऽ जायत, तब एकरा पलटब। तऽ देखू आब ई ऊपरसँ बढ़िआँसँ क्रिस्पी कुरकुरा भऽ गेलै। तऽ आब एक एक कऽ कऽ सबके पलटि देब। ई गुड़वला जलेबी खायमे बहुत टेस्टी लगै छै आओर बनाबऽमे सेहो आसान छै। बनाबऽमे कोनो ज्यादा मेहनत नहि छै। फेरो एकरा पलटि देब। जब ऊपरसँ ई बढ़िआँसँ कुरकुरा भऽ जायत तभिए एकरा पलटब। तऽ देखू आब ई दुनू तरफसँ बढ़िआँसँ क्रिस्पी भऽ गेलै। तऽ आब एकरा निकालि लेब। अगर अहाँ हमरा तरीकासँ जलेबी बनायब तऽ बहुत क्रिस्पी, बहुत रसीली आओर बहुत रस भरी जलेबी बनत। आब हम जलेबीके चाशनीमे डालि देब। चाशनीके एक बेर बढ़िआँसँ मिला देब। अब जलेबीके चाशनीमे डालि देब। अगर चाशनी ठंडा भऽ गेल हैत तऽ चाशनीके गरम कऽ लेब, तभिए एहिमे जलेबीके डालब। ठंडा चाशनीमे जलेबीके नहि डालब। आब एकरा 1 मिनटके लेल चाशनीमे छोड़ि देब। तऽ आब 1 मिनट भऽ गेलै। तऽ आब जलेबीके चाशनीमे सँ निकालि लेब आओर एकरा एकटा प्लेटमे राखि लेब। ध्यान राखब, चाशनीमे जलेबी बढ़िआँसँ डुबबाक चाही। देखू कते बढ़िआँ लागि रहल अइ जलेबी, देखऽमे बहुत क्रिस्पी आओर बहुत सुन्दर बनल अइ। अहिना हम सबटा जलेबी बना कऽ तैयार कऽ लेब। चीनीवला जिलेबी तऽ अहाँ बहुत खेने हैब, लेकिन एक बेर हमरा तरीकासँ ई गुड़वला जिलेबी बना कऽ देखब, अहाँके बहुत पसन्द आयत। तऽ लिअ हम सभटा जलेबी बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। अहूँ अहिना गुड़के जलेबी बना कऽ जरूर देखब। अगर एक बेर अहाँ ई जलेबी बना कऽ खा लेब तऽ अहाँ दोकानसँ जलेबी लेनाइ भूलि जायब आओर घरेमे अहाँ बना कऽ सब दिन खायब। तऽ लिअ चीनीवला आओर गुड़वला दुनू जलेबी बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। अहूँ सब अहिना दुनू जलेबी बना कऽ देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि दुनू जिलेबीमे सँ अहाँके कोन जिलेबी बढ़िआँ लागल, यानि कि ज्यादा पसन्द पड़ल।